श्रोता मित्र, हमरा सब पुनः उपस्थित छी अपन पवित्र परमेश्वर के वचनक ऊपर अध्ययन करबाक लेल। तहन आजुक दिन हमरा सब अध्याय 15 के देखब। आब हमरा सब एहिठाम पवित्र बाइबलक एकटा ऊँच स्थानक लग अध्याय 15 में आबि गेल छी। एहि सबटा बातक पश्चात यहोवा की वचन दर्शन में अब्राहमक लग में पहुँचलनि, हे अब्राहम, नहि डेराउ, अहाँक ढाल और अहाँक अत्यंत पैघ प्रतिफल तऽ हम थिकहुँ। उत्पत्तिक पोथी 15 अध्याय के 1 पद। ई अब चारिम बेर अछि जहन परमेश्वर अब्राहमक सन्मुख में उपस्थित होइत छथि आर एहि मनुखक विकास कऽ रहल छथि और आगाँ आनि रहल छथि। परमेश्वर हुनका सन्मुख में उपस्थित भऽ कऽ नीक कयलाह, किएक तऽ अब्राहम विश्वासक एकटा बड्ड पैघ अनुगमन कयलथि। ओ लूतक सन्मुख में सब किछु हार जयबाक लेल तैयार भऽ जाइत छथि, जाहि बातक सदोमक राजा हुनका दऽ देलनि। हे अब्राहम, ने डेराउ, हम तऽ अहाँक ढाल थिकहुँ हैं। हमर मित्रवर, ई बड प्यारा अछि, ई बड अद्भुत अछि। हालांकि रिकॉर्ड तऽ एहि बातक हमरा सभक नहि बताबैत अछि, मुदा हमरा अहाँ एहि बातक सलाह देबऽ दिअ जे युद्धक कालमे अब्राहम वास्तविक खतरामे पड़ि गेल छलाह आ ई आश्चर्यक एकटा बड कथा छल जे ओ एहिमे सँ जीवित निकलि सकताह। परमेश्वर तऽ बस हुनका याद दियाबैत छथि, हम अहाँक ढाल थिकहुँ हैं अब्राहम, हम अहाँक ढाल थिकहुँ हैं। ओ महान अतिरिक्त इनाम पाबैत छथि। दोसर शब्दमे ओ अपन धन सम्पत्तिके छोड़ि नीक कयलथि। हम अहाँक इनाम थिकहुँ हैं, हम अहाँक इनाम देबऽ चाहै छी। ओ आजुक दिनमे परमेश्वर स्वयं मनुखक नीक कऽ सकैत छथिन, जे ओ तऽ मात्र इएह इच्छा राखैत छथि जे ई विश्वास करैत आ हुनका ऊपर ताकैत, तहन ओ की करताह। आ जँ अहाँ ई सोचै छी कि अब्राहम ओहि पूतमे सँ एक छथि जे अपन महिमा चमकक लेल रोज भिनसरमे चमकैत छथि, तहन ओ अहाँ गलत छी। अब्राहम तऽ बड्ड नीक व्यवहारिक छथि आर आब ओ ठीक निचोड़क लगमे जा रहल छथिन। हम विचार करै छी जे परमेश्वर इएह चाहै छथिन जे हमरा सब इएह करी। हम विचार करै छी जे हमरा सब एहि मिथ्या पवित्रतासँ स्वयंके अलग कऽ कऽ आओर धूर्तताक बन्धनसँ स्वयंके अलग कऽ कऽ राखी, अर्थात राखि सकै छी। आजुक दिनमे बहुते रूढ़िवादी एहि बातक ग्रहण कऽ रहल छथि। ध्यान दियौक, ई मनुख अब्राहम निकसैत छथि। ई तऽ बड़ अद्भुत अछि। अब्राहम कहलनि, हे प्रभु यहोवा, हम तऽ निर्वंश छी आर हम बाड़ीक एहिठाम परसि कऽ ई आवश्यकताक निवासी एलिएजर होइत, एतऽ अहाँ हमरा की देब? आर अब्राहम कहलनि, हम तऽ अहाँक वंश नहि देलहुँ हेँ, आर की देखैत छी जे हमर बाड़ीमे उत्पन्न भेल एक गोटे हमर वारिस होइताह। उत्पत्तिक पोथी 15 अध्याय 2 पद आ 3 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। अब्राहम जी उताके अर्थात परमेश्वरक बजलाह अर्थात बाजैत छथि, ओ तऽ इएह अछि। हम आओर बेसी आब धनिक होबऽ नहि चाहैत छी, हम ओहि बातक आवश्यकता नहि अछि। आब जे बात आज हमरा हृदयक बोझा अछि ओ अछि जे हम संतानहीन छी। हँ, हम एकटा पूत चाहैत छी। अहाँ तऽ हमरासँ ई वादा कयने छलहुँ हेँ जे हम अहाँक राष्ट्र सभक अर्थात बहुते राष्ट्रक पिता बना देब आर हमर संतान अनगिनती होइत, जेनाकि समुद्रक कछार परहक बालुक जकाँ। मुदा हमरा लगमे तऽ एकोटा पूत नहि अछि। ओहि कालक व्यवस्थाक अनुसार कानूनी रूपेँ ई दशमिक निवासी एलिएजर हमर वंशक वारिस होइताह। हुनक सेवाके आर मुख खबास जिनका एकटा संतान रहनि, हम जँ अब्राहमक संतान नहि होइतियनि तहन ओ हुनक वंशक वारिस भऽ जैतियनि, अर्थात जँ अब्राहमक संतान नहि होतियैक। आ तहन यहोवा की वचन हुनका लग पहुँचलनि, ई अहाँक वारिस नहि होइत, अहाँक जे निज पूत होइताह वएह अहाँके वारिस होइताह। उत्पत्तिक पोथी 15 अध्याय के 4 पद में अहाँ ई बातक देखै छी। परमेश्वर बड व्यवहारिक रहै छथि। जहन मनुख हुनका संगे व्यवहारिक होइ छथिन, ओ बहुत कहै छथि, हम अहाँके एकटा पूत देबऽ जा रहल छी। अब्राहम, अब्राहम, हम अहाँके एकटा पूत देबऽ जा रहल छी। आर आब परमेश्वर अब्राहमक पकड़ि कऽ बाहर रातिमे आनैत छथि आर ओ हुनका बाहर लऽ जा कऽ कहलनि, स्वर्गक दिस नजरि कऽ कऽ तारागणक गिनियौक, की अहाँ तकरा गनि सकलहुँ हेँ? आ पुनः ओ हुनका कहलनि, अहाँक वंश एहने होइत। उत्पत्तिक पोथी 15 अध्याय के पद 5 में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। आब जहन कि महत्वपूर्ण अछि प्रथम तऽ परमेश्वर हुनकासँ कहलनि जे अहाँक संतान अनगिनती होइत, ओ तऽ समुद्रक कछारक बालुक जकाँ होइत, आरो कहैत छथि जे हुनक संख्या स्वर्गक तारागणक जकाँ होइत। अब्राहम तारागणक नहि गनि सकलाह। ओ शायद लगभग 4000 देख रहल छलाह, मुदा ओ तऽ ओहि प्रक्षेत्रमे लगभग 50,000 छलैक जतऽ ओ ताकि रहल छलखिन। अब्राहम अपन संतानक नहि गनि सकैत छलाह, आरो अहाँ आजुक दिनमे नहि गनि सकलहुँ हेँ। ई मनुख अब्राहमक लगमे 2 बीज रहनि। हुनका लगमे दैहिक बीज रहनि अर्थात इसराइली राष्ट्र, आर एकटा बीज रहनि आत्मिक अर्थात कलीसिया। आब ओ कोनाक कलीसिया अब्राहमक बीज दऽ कऽ जाइत छथि बा यह भऽ सकैत अछि विश्वासक द्वारा। पौलुसक पोथी गलतियों महा बातक देखै छी। विश्वासी सभक ओ कहै छथि जे ओ सब विश्वासक द्वारा अब्राहमक संतान मसीह यीशुमे छथि, अर्थात यह प्राकृतिक नहि मुदा जैविक आधार पर नहि अछि, मुदा ई तऽ आत्मिक बीज अछि। अहाँ देख सकैत छी गलतियों पोथी 3 अध्याय के 29 पद में। हमरा ई मौका भेटल छल एकटा बड नीक यहूदी समूह के बीच में बजबाक लेल। ई घटना बरखों पहिने के अछि। ई बात नासबेल टेनेसीमे अछि। हुनकामे सँ किछु लोकक हम पहिनहिए सँ जानै छलहुँ हेँ। ई बात हमर उद्धार पाबऽके पहिनहिए के छल, अर्थात हम हुनकामे सँ किछु लोकक घनिष्ठ मित्र छलहुँ हेँ। हम मूसाके व्यवस्थाके महिमाक ऊपर बाजने छलहुँ हेँ जे मसीह यीशुमे पूरा होइत अछि। हम हुनका सभक ई बाजि कऽ बड प्रसन्न भऽ चुकलहुँ हेँ, किएक तऽ ओ सब अब्राहमक धियापुता छलाह। मुदा जहन हम ही हुनका सभक बाजलियनि जे हमहूँ अब्राहमक पुत थिकहुँ हेँ, ओ सब बड आश्चर्यसँ एक दोसराक ऊपर देखऽ लगलाह। आ तकरा बाद हम हुनका सभक बाजलियनि जे हम कोना कऽ अब्राहमक पुत थिकहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वरक वाचामे अब्राहम ई दुनू बीज रहैत। आर ई बड अद्भुत सत्य अछि। अब्राहमक विश्वास कने देखियौक, ओ यहोवाक ऊपर विश्वास कयलाह और यहोवा एहि बातक हुनक लेखमे धर्म गनिलखिन। उत्पत्ति पोथी 15 अध्याय के पद 6 के अहाँ देखै छी। एक बेर आर देखियौक, ओ यहोवाक ऊपर विश्वास कयलाह और यहोवा एहि बातक हुनक लेखामे धर्म गिनलनि। ई पवित्र पोथीक महानतम अभिव्यक्तिमे सँ एक अछि। आर ओ परमेश्वरक ऊपर विश्वास कयलाह एहि बातक की अर्थ अछि जे अब्राहम परमेश्वरक आमीन कहलनि। आ परमेश्वर बाजि कऽ हम अहाँके लेल ई करब, और अब्राहम परमेश्वरसँ बजलाह हम अहाँके ऊपर विश्वास करै छी, आमीन, हम ई विश्वास करै छी, और ई बात हुनक धार्मिकता गनल गेलनि। पौलुस अपन रोमियोक पोथी अर्थात रोमियो नामक प्रेरितक पोथीमे एहि बातक कहै छथिन। एतद हम ई बाजि हमर दैहिक पिता अब्राहमक भेटलनि, किएक तऽ जँ अब्राहम काजसँ धर्मी ठहरावल गेलाह तऽ हुनका घमंड करबाक स्थान रहतियनि, मुदा परमेश्वरक लगमे नहि। पवित्र शास्त्र की कहैत अछि? ई कि जे अब्राहम परमेश्वरक ऊपर विश्वास कयलाह आर ई हुनका लेल धार्मिकताक गनल गेलनि। काज करबाक मजूरी देनाइ दाने नहि अछि, मुदा हक मानल जाइत अछि। मुदा जे काज नहि करैत छथि मुदा भक्तिहीनक धरती धर्मी ठहरावल जाकऽ विश्वास करैत छथि, हुनक विश्वास हुनका लेल धार्मिकता गनल जाइत छनि। रोमियोक पोथी 4 अध्याय 1 पद सँ 5 पद में अहाँ एहि बातक देखै छी। आ तहन हमरा सब ई की बाजब? अब्राहम हमरा सभक पिता जे हाल मौससँ सम्बन्ध राखैत छथि, एहिठाम की पावल गेल अछि? बाकी अब्राहम हाल मौसक संगे पावल जाइत छथि। हम सोचै छी जे सम्बन्ध रखनाइ उपयुक्त अर्थ अछि बा बेसी नीक अर्थ लागैत अछि। तहन वचन की कहैत अछि? अब्राहम परमेश्वर पर विश्वास कयलाह आर ई हुनका लेल धर्मी गनल गेलनि, किएक तऽ वास्तवमे नहि छल, मुदा परमेश्वर एहि बातक गनलाह। आब तऽ ई हुनका ऊपर छनि जे ओ एहि गणाक काज करथि, ई नहि गणाक ऊपर जे अनुग्रहक ऊपर, मुदा ई तऽ बाजल जाइत अछि। आ जँ अहाँ अपन उद्धारक ऊपर काज कऽ सकलहुँ हेँ तहन परमेश्वर अहाँके अपनौताह, मुदा हमर मित्रवर प्रभु अनुग्रहक अलावा आर दोसर कोनो बाट दऽ कऽ उद्धार नहि करैत छथि, किएक तऽ हुनका लगमे एहि बातक अलावा आर दोसर कोनो तरीका नहि छनि। आ जँ अहाँ कहियो बचावल जायब ई होइत किएक तऽ अहाँके प्रभुक ऊपर विश्वास कयलहुँ हेँ, अहाँ यीशुक ऊपर विश्वास कयलहुँ हेँ। मसीह यीशु अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करू और अहाँ विश्वास करू जे परमेश्वर अहाँके लेल उद्धारक उपाय कऽ देने अछि। परमेश्वर अहाँके लेल उद्धारक उपाय कऽ देने छथि, मुदा ओ जे काज नहि करै छथि, बिल्कुल काज नहि करै छथिन, मुदा खाली हुनका ऊपर विश्वास करै छथि। ई बात ईश्वर विहीनताके बतलाबैत अछि। एहि तरहक लोक ईश्वर विहीन लोक छथि। हुनक विश्वास एहि तरह धार्मिकता गनल गेलनि। हुनक विश्वास जे धार्मिकता नहि अछि ओहिमे नहि गनल गेलनि। अब्राहम तऽ बस परमेश्वरक ऊपर विश्वास कयलाह, ओ तऽ बस ओहि बातक स्वीकार कयलाह जे परमेश्वर हुनका कहलनि। गलतियोके तेसर अध्यायमे हमरा सभक लेल ठीक एहि तरहक महान सत्यके देखाओल गेल अछि। अब्राहम तऽ परमेश्वरक ऊपर विश्वास कयलाह, ई बात हुनका लेल धार्मिकता गनल गेलनि। एतद ई जेनाकि लियौ जे विश्वास करऽवला छथि, इएह सब अब्राहमक संतान थिकाह। और पवित्र शास्त्र तऽ पहिनहिएसँ जानि कऽ जे परमेश्वर आन जाति सभक विश्वाससँ धर्मी ठहरौताह, पहिनहिएसँ अब्राहमक ई सुसमाचार सुना देलनि जे अहाँमे सँ समस्त जाति आशीष पौताह। एतद जे विश्वास करऽवला छथि ओ विश्वासी अब्राहमक संगे आशीष पाबैत छथि। गलतियोक पोथी 3 अध्याय 6 पदसँ लऽ कऽ 9 पदमे अहाँ एहि बातक देखै छी। ओ विश्वास जे अब्राहमक परमेश्वरक विश्वास योग्य बना देलनि, मुदा ओ अपन विश्वास योग्यताक कारणे बचावल नहि गेलाह। ओ तऽ परमेश्वरक ऊपर विश्वास करलाक कारणे बचाओल गेलाह। और यह तऽ हमरा सभक लेल बड्ड महत्वपूर्ण अछि, जाहि बातक हमरा सब देखी। अब्राहमक संगे परमेश्वरक वाचा। आ तहन ओ हुनकासँ कहलनि, हम तऽ वएह यहोवा थिकहुँ हेँ जे अहाँके कसदी सभक ऊपरसँ अर्थात बाहर लऽ कऽ अनलाह, जाहिसँ अहाँके एहि देशक ऊपर अधिकार दऽ दियनि। ओ कहलनि, हे प्रभु यहोवा, हम कोना कऽ जानब जे हम एकर अधिकारी होयब? उत्पत्तिक पोथी 15 अध्याय 7 आर 8 पदमे ई बात बताओल गेल अछि। आर पुनः अब्राहम एकटा बड व्यवहारिक मनुख लागैत छथि। ओ सतक संगे बात करऽ चाहैत छथि और हम सोचै छी जे हमरा सबके ई करबाक आवश्यकता अछि। आजुक दिनमे हमरा सभक विश्वासक ठीक गिनती करबाक अछि जे वास्तविकताक आवश्यकता अछि। अब्राहम बड व्यवहारिक छथि। ओ किछु जानऽ चाहैत छथि आर किछु लिखितमे चाहैत छथिन। की अहाँ जानै छी जे परमेश्वर हुनका की बाजऽ दे रहल छथि, अर्थात की बाजऽ जा रहल छथि? परमेश्वर हुनका बाजऽ जा रहल छनि, अब्राहम, हम बड प्रसन्न छी किएक तऽ अहाँ हमरा सबसँ पुछलहुँ हेँ, किएक तऽ हम अहाँसँ कचहरीके बाड़ीमे भेँट करऽ जा रहल छी। हम एकटा पब्लिक न्याय विधाक जकाँ अहाँसँ गप करऽ जा रहल छी आर हम ओहि अनुबंधनक वास्तविक कऽ देब जाहि अनुबंधनक हम अहाँक संगे कयलहुँ हेँ। अहाँके एकटा पूत होमऽ जा रहल अछि। ओहिठाम नीचाँसँ अयबाक हमरासँ भेँट करियौक आर हम एहि देवल रेखाक ऊपर बिन्दुके ऊपर हस्ताक्षर करब। आर आब एहिसँ पूर्व कि अहाँ हमरा एहिठाम पाती लिख कऽ विरोध करू, हमरा बाजऽ दिअ जे अहाँ एहिठाम ठीक छी, किएक तऽ बाइबिल एहि बातक विषयमे कतहु नहि कहैत अछि। एहि कचहरीक बाड़ीक परमेश्वरक मिलापक विषयमे किछु नहि कहैत अछि। आर ओ जन न्याय प्रक्रियाक लगमे जयबाक विषयमे सेहो किछु नहि कहैत अछि। मुदा हमरा सभक आजुक न्याय प्रक्रियाक अनुसार ओ तऽ वएह अछि जाहि बातक परमेश्वर एहिठाम बाजि रहल छथिन। अब्राहमसँ ओ कहलनि, एहिठाम जे किछु परमेश्वर अब्राहमसँ कहलनि, यहोवा हुनकासँ कहलनि, हमरा लेल 3 बरखक एकटा कलोर आर 3 बरखक एकटा बकरी आर 3 बरखक एकटा मेढ़ा आर एकटा पंडुक आर पैरबाक एकटा नेन्हा लिअ। एहि सभक लऽ कऽ ओ बीचसँ टुकड़ा कऽ देलनि आर टुकड़ा सभक आमना सामनामे राखि देलनि, मुदा चिड़ै सभक ओ टुकड़ा नहि कयलाह। उत्पत्तिक पोथी 15 अध्याय 9-10 पदमे ई बात बताओल गेल अछि। परमेश्वर अब्राहमसँ एकटा बलिदान तैयार करबाक लेल कहलनि। हुनका एकटा कलेर लेबाक रहनि आर एकटा बकरी आर एकटा मेढ़ा आ हुनका टुकड़ा कऽ कऽ बीचमे रखबाक रहनि। एहि बातक आज्ञा हुनका भेटलनि आ तकरा एकर एकटा हिस्सा एक तरफ और दोसर हिस्सा एक तरफ रखबाक रहनि। मुदा ओ पख्ता वा अर्थात जंगली पैरबाक आर पैरबाक 2 टुकड़ा नहि कयलथि, मुदा ओ एकटा आश्रममे एहिठाम दोसर अनुठाम राखलथि, अर्थात एक ठाम दोसराके आ दोसर ठाम दोसराके राखलनि। आ जहन मनुख ओहि कालमे अनुबंधन करैत छलाह तहन ओ सब एहि रीतिसँ करैत छलखिन। मानि लिअ एक मनुख एकटा भेड़ाके दोसर मनुखसँ किनबाक लेल तैयार भऽ जाइत छथि, तहन हुनका एहि रीतिसँ बलिदानक तैयारी करऽ पड़ैत रहनि। प्रथम दलक प्रथम भागमे दोसर हलक संगे अपन हाथक जोड़ैत छथि आ ओ हुनक दोसर माँझमे होइत अछि, अर्थात लागैत अछि। ओ अपन अनुबंधनक आरम्भ कऽ कऽ देलाह आ तहन ओ बलिदानक दऽ कऽ आगाँ जाइत छथि। श्रोता मित्र, आब आगाँ बढ़ियौ। ओहि कालमे कचहरीमे एहि रीतिसँ पत्र व्यवहार कयल जाइत रहैक आर जन न्याय प्रक्रियाक सन्मुखमे लोक हमरा सभक युगमे हस्ताक्षर करऽ लागैत छथि। एतद हम देखै छी जे परमेश्वर ओहि कालक न्याय प्रक्रियाके अपनाबैत छथि। यिर्मयाक पोथी तकर 34 अध्याय आ तकर 18 पदमे एहि तरहक एकटा विधानक विषयमे बतायल गेल अछि। ओहिठाम ओहि प्रक्रिया रहैक, खाली एहि लोकक बीचमे नहि रहैक, मुदा ओहि कालक समस्त लोकक बीचमे ई प्रक्रिया छलैक। आ जे सब हमरा वाचाक उल्लंघन करैत छथि आर जे प्रण, अर्थात जे प्रण ओ सब हमरा सन्मुखमे और बछड़ाक दू भागक ओकर दुनू भाग लऽ कऽ बीचमे जाकऽ कयलाह, मुदा तकरा पूरा नहि कयलथि। यिर्मयाक पोथी 34 अध्याय के 18 पदमे ई बात अछि। आरो परमेश्वरक ऊपर विश्वास कयलाह, यैह बाट अछि जाहि बातक अहाँक उद्धार पयबाक अछि। विश्वास करियौ जे परमेश्वर अहाँक लेल किछु कयने छथि। जे परमेश्वर अहाँक लेल मोलाह, तेसर रोज जीवित भऽ गेलाह। परमेश्वर अहाँक बस मसीहके स्वीकार करलाक कारणे धर्मी घोषित कऽ देताह। ओ सब बाछाके दू टुकड़ा कऽ देलनि आ तकरा अलग अलग विभाजित कऽ देलनि, किएक तऽ ओहि कालमे इएह रहैक जे बलिदान लऽ कऽ विभाजित कऽ दैक आर तहन मनुख अनुबंधन करैत छलखिन। ध्यान दियौक जे अब्राहम परमेश्वरक दिशा निर्देशनक अनुसार सब किछु तैयारी राखने रहथि। एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि। श्रोता मित्र, अब आगाँ बढ़ी। आ जहन मांसाहारी चिड़ै सब लोथक ऊपर झपट्टा मारलकैक तहन अब्राहम हुनका उड़ा देलनि। उत्पत्तिक पोथी 15 अध्याय 11 पदके। ई तऽ एकटा सामान्य मानवीय दृश्य अछि। अब्राहम सब किछु तैयारी राखने रहथि आर जहन ओ प्रभुक लेल बाट जोहैत रहलाह, अर्थात जोहि रहल छलाह, सरंगक चिड़ै हुनका लगमे अयलनि। बाज आ काग ओहिठाम नीचाँसँ अयलाह। अब्राहम ओहिठाम हुनका सभक भगयबाक लेल एकटा बोली बाजि कऽ हुनका भगा देलनि, किएक तऽ ओ सब झपट्टा मरबाक लेल तैयार छलखिन। आ जँ अहाँ ओहिठाम ओहि रीतिसँ रहितहुँ तऽ एहि बलिदानक ई सबटा दृश्य देखने रहितहुँ जे ई ओहि कालक तरीका रहैक, ओहि कालक चलन रहैक। अहाँ शायद एहि बातक बुझने रहितहुँ। बाजलहुँ हँ बा बड बढ़िआँ एहि बातक बाजने छथि। अब्राहम एकटा एहन अनुबंधन कयलाह जे देखाय नहि पड़ैत रहैक। हम सोचैत छी जे ओ लेट भऽ गेल छलाह, अर्थात हुनका देरी भऽ गेल रहनि। अब्राहमक बजबाक रहनि, अर्थात बजबाक चाही, हमरा तऽ देरी नहि भेल अछि। हम नहि सोचैत छी जे हुनका देरी भऽ गेल रहनि। ओ तऽ हमरा कहलनि जे अहाँ बस एहि चीज सभक तैयार रखबाके आर तहन ओहिठाम अनुबंधन करबाक लेल आयल छलाह। आ जहन सूरुज डूबऽ लागलैक तहन अब्राहमक भारी नीन आबि गेलनि आर देखियौक अत्यंत भय आर महा अन्हार हुनका ओढ़ि लेलनि। उत्पत्तिक पोथी 15 अध्याय के 12 पद एहि बातक कहैत अछि। अब्राहम के नीन मारे अलग पड़ि गेलाह। ई तऽ बड अजीब लागैत अछि जे परमेश्वर हिनका नींद में आसक्तक अवस्था में आनि देलनि आ जहन कि हुनका अनुबंधन करबाक रहनि, मुदा ई तऽ एकटा असामान्य अनुबंधन छल, जेनाकि हमरा लोकनि जानै छी। अर्थात परमेश्वर तऽ बलिदान दऽ कऽ हुनका जेबाक लेल कहने रहनि, किएक तऽ परमेश्वर आर किछु बाचा बान्हि रहल छलाह, मुदा अब्राहम ओहि दऽ कऽ नहि जाइत छथिन, किएक तऽ अब्राहम एकटा बात करबाक लेल बाचा नहि बान्हैत रहलाह। अब्राहम बस परमेश्वरक ऊपर विश्वास कयलथि, बस यह सब किछु रहैक। आ ठीक यह बात लगभग 2000 बरख पहिने भेलैक। आ जहन परमेश्वर अपन पूतके पठौलथि, परमेश्वर पिता एहि दुनियाके संतान अर्थात अतेक प्रेम कयलनि जे ओ अपन एकलौता पूतके दऽ देलनि, अर्थात ओ पूत एहिठाम आबिकऽ एहि धरती पर आबिकऽ लोकक लेल अपन प्राण दऽ देलनि, संसारक पापक खातिर अपन प्राण दऽ देलनि। अहाँक पाप और हमर पापके ओ अपना ऊपर उठा लेलनि। हुनका ऊपर विश्वास करियौ, अर्थात जे केओ हुनका ऊपर विश्वास करताह हुनका लेल अनंत जिंदगी छनि। एहि बातक पवित्र बाइबिल कहैत अछि। अर्थात यह एकटा बात स्वीकार करबाक अछि जे ओ बात नहि होइत, मुदा अनंत जिंदगी प्राप्त करताह, अर्थात जे प्रभु विश्वास करता ओ नाश नहि होता, मुदा अनंत जिंदगी प्राप्त करताह। देखियौ कि यूहन्नाक पोथी 3 अध्याय के 16 पद में, हम तऽ ओहिठाम 2000 बरख पहिने नहि छलहुँ हेँ जे अनुबंधन ओहिठाम भऽ गेल रहैक, मुदा पिता परमेश्वर और हुनक पूत छलाह और पूत क्रूसक स्वीकार कयलाह आ ओ हमरा सभक पापक लेल मारल गेलाह। हम तऽ अपन पापक कारणे आशाक भऽ गेल छलहुँ हेँ, हम किछु वाचा नहि बान्हि सकैत छी। आर नहि तऽ अहीं सब आ नहि तऽ अब्राहमे किछु वाचा बान्हलाह। मानि लियौ परमेश्वर अब्राहमके बाजने रहतियनि कि अब्राहम जँ अहाँ हरेक रातिके अपन प्रार्थनाके कहब तहन हम अहाँके लेल ई करऽ जा रहलहुँ हेँ। मान लियौ एकटा अनुबंधन। आर नहि आ जँ मान ले जँ अब्राहम एक रोज रातिमे प्रार्थना केनाइ बिसरा जेतनि तऽ की तहन जे अनुबंधन भेल रहैक ओ तऽ एहिठाम टूटि जैतिक। आर एहि दुआरे परमेश्वरक अपन पक्षक नीक करबाक आवश्यकता नहि छनि। मुदा परमेश्वर कहलनि जे ओ अपन काज करताह जे मनुख बस एक बात करबाक लेल कहलनि, हुनका लेल आमीन कहियौक। ई अछि हुनका ऊपर विश्वास करियौक, अहाँके परमेश्वरक ऊपर विश्वास करबाक अछि आर जे किछु ओ कयने रहथि तकरा ऊपर विश्वास करबाक अछि। हमर मित्रवर, परमेश्वरक ऊपर विश्वास केनाइ उद्धार अछि। अब्राहम तऽ कोनो बातक वाचा नहि बान्हने छलाह। ओ आगाँ बढ़ै छथिन। बहुत बरख पहिनेक गाथा अछि। एकटा महिला छली, हुनक पूत महाविद्यालयमे दूर पढ़बाक लेल गेल छलाह। ओ ओहिठाम एकटा अविश्वासीक रूपमे घुरि कऽ घर पर अयलाह। ओ अपन पूतसँ गप कयली आ ओ अद्भुत परमेश्वरक विषयमे बतौली जे परमेश्वर कतेक नीक छथि आ ओ अपन उद्धारक लेल आश्वस्त रहली। मुदा पूत तऽ संदेहके अवस्थामे छलाह, अर्थात चलि गेल छलाह। ओ किछु उत्तेजक भऽ गेल रहथि आर ओ उत्तेजनामे बजलाह, अहाँ कोना के जानै छी जे अहाँ बचाल गेलहुँ हेँ? अहाँके छोटटा हृदय तऽ कोनो बातक गणना नहि कऽ सकैत अछि। आ ओ अब्राहमक विशालतासँ तुलना कयलाह आओर बजलाह जे परमेश्वर अहाँके बिसरा सकैत छथि आ तैँ ओ अपन उद्धारक विषयमे पक्का नहि भऽ सकैत छथि। ओ किछु नहि बाजली, मुदा ओ नेन्हाक नाश्ता परोसैत रहली आर अन्ततो गत्वा जहन ओ समाप्त कऽ देली आ हुनका संगे बैस कऽ कहलनि जे अहाँ जानै छी जे हमर पूत, हम तऽ एहि विषय पर विचार नहि कयलहुँ हेँ वा नहि कऽ रहलहुँ हेँ, अहाँ एहि बातक कऽ सकैत छी। अर्थात देखियौ हुनक विश्वास एम्हर उम्हर भऽ रहल छनि। भऽ सकैत जे हमर छोटटा हृदय बहुत किछु विचार नहि कऽ सकैत अछि। भऽ सकैत कि परमेश्वरक ब्रह्माण्डक विशालतामे ई सम्भव अछि। ओ हमरा निश्चित रूपेण नहि छोड़ताह आ जँ ओ हमरा नहि बचौताह तहन ओ हमरासँ बेसी एहि बातक विषयमे नहि बाजने रहतथि। आ हम तऽ अपन छोटका हृदयक चमक गयबाक लेल, मुदा ओ तऽ अपन प्रतिष्ठाके गमौलथि, किएक तऽ हमर हृदयक बचेबाक वादा कयने छथि। ओ एहि बातक करबाक लेल तैयार छलाह, किएक तऽ जे केओ हुनका ऊपर विश्वास करैत छथि ओ नाश नहि होयताह मुदा अनन्त जिंदगी प्राप्त करताह। परमेश्वर मात्र एक छथि जे एहि दूटा बात दऽ कऽ जाइत छथि। परमेश्वर अनुबंधन करैत छथिन। आ तहन यहोवा परमेश्वरसँ कहलनि, ई निश्चय जानियौक जे अहाँक वंश पराया देशमे परदेशी भऽ कऽ रहताह आर ओहि देशक लोकक दासक भऽ जयताह आर हुनक 400 बरख धरि दुःख भेटतनि। उत्पत्तिक पोथी 15 अध्याय तकर 13 पदमे ई बात बताओल गेल छैक। पवित्र पोथीमे एहि बातक भविष्यवाणी कयल गेल अछि जे यहूदी सब 3 बेर अपन देशसँ बाहर कयल जेताह। ई तऽ पहिल बेर छल और ई बात भविष्यवाणी सेहो कयल गेल छैक जे ओ सब घुरि कऽ पुनः अपन बुझ अयलाह और एहि बातक एहि बेरमे कहलाह। आ तकरा बाद ई बेबीलोनक दासत्व छल जे ओ सब दासत्वमे गेलाह और घुरि कऽ अयलाह। आ तकरा बाद AD 70 मे यरूशलेमक नष्ट कयल गेलैक आर पुनः ओ तेसर बेर निकालल गेलाह। ओ सब तकरासँ कहियो घुरि कऽ नहि अयलाह, अर्थात तकरा बाद कहियो घुरि कऽ नहि अयलाह। हुनका सभक ओहिठाम अखन रहनाइ भविष्यवाणीके पूर्णता नहि अछि जे पवित्र पोथीमे अछि, मुदा प्रभुक वचनक अनुसार ओ सब एक रोज जरूर घुरि कऽ औताह, जाहि बातक ठीक भविष्यवाणी कयल गेल अछि। हमरा लोकनि जानै छी पवित्र पोथीमे। आ पुनः ओ जाय देशमे, अर्थात पुनः ओ जाय देश जयताह, हुनक हम दण्ड देबैत और तकरा बाद ओहिठाम बाजऽवला धनक संग कयल जैतैक। अहाँ तऽ अपन पितरक कुशलताक संगे मिल जायब, अहाँ पूर्ण बुढ़ापामे मठ देवल जायत। उत्पत्तिक पोथी 15 अध्याय 14 आ 15 पदके हम पढ़लहुँ। ओ मिस्रसँ बहुत चीज वस्त्र लऽ कऽ बाहर भेल छलाह, मुदा अब्राहम ई सब देखबाक लेल जीवित नहि रहताह, ई तऽ अछि। मुदा ओ 4 पीढ़ीमे एहिठाम पुनः औताह, किएक तऽ अखन धरि अमोरी सभक अधर्मक पूरा नहि भेल अछि। उत्पत्तिक पोथी 15 अध्याय तकर 16 पद। परमेश्वर अब्राहमसँ बाजि रहल छथि, हम अहाँके अखन एहि भूमि पर प्रतिनिधिके रूपमे कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ हम एकरो सभसँ सेहो बड प्रेम करैत छी आर हम हुनका सभक अपनौलनि। ई घुरि कऽ अयबाक विषयमे ओ कहैत छथि, मौका दऽ रहलहुँ हेँ आर परमेश्वर एमोरी सभक 400 बरख देने रहथि। ई तऽ बड पैघ काल छल जे ई नहि नीक नहि अछि। आ देखियौ, जँ ओ हमरा लगमे घुरि कऽ औताह, ओहि भूमिमे मात्र ओ स्त्री छलीह जे रहती जे घुरि कऽ अयलीह, रहाब अर्थात बारहंगना, जकरा हमरा लोकनि खराब शब्दमे आर किछु कहै छी, ओ प्रभुक लग घुरि कऽ अयली, ओ हुनका ऊपर विश्वास कयली। परमेश्वर अहाँ सभक इएह बाजैत छथि जे हुनका ऊपर विश्वास करियौ। परमेश्वर हमरो सभक एतद पैघ करबाक लेल मौका दऽ रहल छनि। और एहन भेलैक जे एहन सूरज डूबि गेलैक आर घोर अन्हार व्याप्त भऽ गेलैक। तहन एकटा अंगेठी जाहिमे धुइयाँ उठैत रहैक आर एकटा जरैत मसाल देखाइ पड़ल जे एहि टुकड़ा सभक बीचमे सँ दऽ कऽ निकल गेलैक। उत्पत्तिक पोथी 15 अध्याय तकर 17 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। ई दोनो मसीह के विषय में कहैत अछि। भट्ठी निश्चित रूपे न्याय के विषय में कहैत अछि जे दिया जराबैत अछि। एहि टुकड़ा के विषय में कहैत अछि जे ओ संसारक इजोत थिकाह। ई दिन यहोवा के अब्राहमक संगे वाचा बान्हलाह। मिस्र महानद सँ दऽ कऽ परात नामक बड पैघ नदी धरि जतेक देश सब अछि, अर्थात केनियो सभक अर्थात कदमानियो सभक, हित्ती सभक, परिजी सभक अर्थात रजाई सभक, समेरियो सभक, कनानी सभक आर गिरगासी सभक आर मसूसी सभक देशक हम अहाँके बसमे कऽ देलहुँ हेँ। उत्पत्तिक पोथी तकर 15 अध्याय तकर 18 पदसँ लऽ कऽ 21 पद धरि। अब परमेश्वर ओहि भूमि पर निश्चित रूपेण रहता है, चिन्हित करता है, जाहि भूमि पर अब्राहमक दऽ देने रहैत, अर्थात हुनकासँ ओ वाचा बने रहैत। अर्थात अब सवाल अछि जे अब्राहम किएक ओ करबाक लेल वाचा बान्हलाह? किएक तऽ ओ जानैत छलखिन कि पिता परमेश्वर हुनका संगे छथिन। किछु नहि अछि, ओ परमेश्वरक ऊपर विश्वास कयलथि और परमेश्वर अहाँके बचौलथि, ओ अहाँके अनुग्रहक अनुसार बचौताह। आ जँ अहाँ ई विश्वास करब जे ओ अहाँके लेल की सब कऽ रहल छथि, तहन अहूँके लेल ई बड नीक होइत। श्रोता मित्र, हमरा लोकनि जानै छी कि प्रभु परमेश्वर विश्वासक द्वारा मनुख जातिके आशीष दैत छथिन, ओ अहूँके आशीष देबाक लेल तैयार छथि। श्रोता, आब आजुक अध्ययन हमरा अहाँ एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। पाती लिखैत रह, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।